आइ तिला संक्रान्तिके दिन छै। हमरो बहु रहिती तऽ खूब मानदान करिता, सब अथी सब बनैती। तऽ अकेले भाइके पड़ल छी, कोनो मोन नहि लागैए। नहि नहि माँ यए, नहि कोइ यए। भाइ की करू नहि कहू, कौआ काठी जाइ तऽ अकेले टिटियाइ छी एम्हरसँ एम्हर। भैया, कहलियनि कि आइ तिला संक्रांति के दिन छै, नहेलखिन हँ कि नहि? हँ, भोरे नहेलियै। ताहि दुआरे हिनकर भाय कहलकनि कि से जाके दिया ही भैया के, हिनका तऽ कोइ नहि छनि जे कऽ धऽ के देतनि। नहि नहि, कोइ नहि यए, की करू? की करथिन, भगवान हिनका ऐसन दुख देलकन कि अखन तक नहि मेटलकन हँ। बियाह शादी होल रहितन रह तऽ कनिया रहितन रह तऽ कऽ धऽ के देतन रह तिला संक्रांति के दिन में। सहिए कहै छै कनिया, रहिती तऽ हम लाइ बनेलियै अपना हाथ से, बुझलखिन? बुझलियै। खा के देखथिन ने, बड्ड नीक बनल है। नीक लागै छै? बढ़िआँ लागै छै। कनि पानिओ दऽ दी तू कनि। अच्छा, दऽ दै छियनि, दऽ दै छियनि। हे भगवान, केहन दुख देलकै बेचाराके! कते बकतुआ रहलै, सब देख देख के चलि गेलै आ बियाह शादी नहि भेलै। हिनको घरवाली रहितै रह तऽ पाबनि तिहारमे कऽ धऽ के देतै रह खाय लए। ले, नीक बनल छल? बढ़िआँ लागै छै काल्हि नहि बढ़िआँ लागै कर कर बुझा रहल छै काल्हि। अच्छा, कोनो बात नहि, खा लेथिन, पानि पी लेथिन, बुझलखिन? ठीक। हँ, तऽ प्लेट पठवा देथिन, हम जइयन। अच्छा, भेज देब। अच्छा, ठीक है, हम जाइ छियै, खा लो। ओ बाप, कते नीक लागै छै खाइमे, एकदम कर कर बुझा रहल छै। बाप रे, केहन बढ़िआँ बनल छै, एकदम खाइमे लागै छै कर कर बुझा रहल छै। बाप रे, एकदम मस्त लागि रहल छै खाइमे, एकदम कड़ा कर बुझा। चुनलाल भैया। हँ बौआ। एम्हर छ? हैया। हे ला, हमर कनिया तऽ लाइ बनेलकै छल, कहलकै जाओ भैया के दऽ अइयौ गन। ए, भैया के कोइ नहि है देखना। एगो आओर दै लए आयल छलै। ओ के भेजलकै हन? ई बम्मा वाली नहि छलै? हाँ हाँ हाँ। उहे। चलो चलो चलो, नीक बात है कर ला। राखि दिन बौआ, अम्हरे कनि साइडमे। की करिया, तोरा तऽ तकलीफ भगवान तेते ने दऽ देन ह। ए। बड़ माया लागैत रह, तोरे बारेमे हम सोचैत रहै छी, विचारते रहै कि भैया के केना दिन कटतै। भैया। हँ। एगो बात कही? बन बौआ। कहलिया, कब तक एना जिंदगी अथी काटबा हैं? की कहियो बौआ, जब तक लिखल या तब तक काटै छी। हमरा ससुरालमे एगो छै जकरा सियाना छोड़ि देने छै, बुझलहक? हँ। हम चाहै छियै कि ओकरा साथे रिश्ता तोरा जोड़ि दिअ, करबहक विवाह? हम तऽ चाहै छियै फाटलो पुरान मिल जेतै तऽ कऽ ली तू, कष्ट से नीक रहिती तऽ सुख होइती तऽ हमरा। के भैया, तऽ हम जाइ छियै ससुराल आ ओकरासँ बात कऽ के हँ। आ तोरा विवाह करबा दै छियै, तू तैयार होके रहिह। ठीक छै, हम खूब तैयार भऽ कऽ एकदम हँ। फिट फाट तैयार बनि होके के रहिह, बढ़िआँ तैयार। ताहिमे कमी नहि रहतौ। हँ। ए नाव नाव, आइ तऽ हमर विवाह हेतै आइ। ए, एहन से बढ़ि के कोनो नहि, जे सोचि रहल छलहुँ से आब भऽ जायत भगवान दया से। आइ लेबै ये, आबै जे जाओ, तिला संक्रांति के दिन है, लाइ लऽ लिअ हे, एके रुपैआ लाइ दै छी, ओते सुअदगर सुअदगर ये स्वादिष्ट। राय मुनवाली। आँय, कतऽ गेल छलियै पाहुन? नहि, कतौ नहि, एते ससुराल एलहुँ यऽ। ओ। हम तऽ अहाँके खोजै छलहुँ। हमरा खोजै लए? हँ हँ हँ, बैठू। किया पाहुन, कोनो बात छै ओहन सनक की? अहाँ तऽ कहियो नहि अबै छली ग। नहि नहि, बात है ताहि दुआरे खोजै छलहुँ। ओ किया, कोनो बात है तऽ कहू ने पाहुन। कहली कि हँ। अहाँके साथ छोड़िए देनी यऽ। हमर से छोड़ि देने है? हँ, कब तक अकेला एना लाइ मुरही बेचते रहबै? की करबै, भगवान के जे नसीब में लिखल के से तऽ भेलै, आब जब तक जिंदगी रहतै तब तक लाइए ने बेचबै। हँ। आँय। हमर बात मानब ने तऽ हम एगो बात कहै छी। कहू ने, कोन बात है एहन? कहू अहाँ, अहाँके बात कैला नहि मानबै पाहुन? देखियौ तऽ। देखियौ, हमरा गाममे एगो लड़का छै, विवाह करबै? देखियौ, हमहूँ तऽ इएह सोचै छी, हमरा मानै दानै वाला मिलतै तऽ हम करबै, किया नहि करबे करबै। आहा हा, अरे बहुत मान दान करत ओ तऽ, बहुके भूखल छै ओ, चाहे आइ काल्हि हमरा कहिया शादी हुए, आइ हुए कि काल्हि हुए, हमरा जल्दी शादी भऽ जाए। आ खूब मानदान करत। आ एहन नहि हो कि हमरा जने शादी करि कऽ 10 दिन 15 दिन राखो, हमरा छोड़ि दो। नहीं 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 नहीं, ओहन आदमी नहीं, हम चिन्है से, हमरा सबके भैयारी लगथिन। तऽ ताहि दुआरे बौआ अभी ते कहि दिअ, अगर छोड़ि देतै तऽ हम ओइसन कदम नहि रखबै। सुनू ना, माय बाप नहीं है कन, अकेले घर में रहे है आ घर घरारी के कोई कमी नहीं है, बेचारा के कोई करे धरे वाला नहीं है, ताहि खातिर ओ बड़ा काय काटैत रहे। आ ओ हमरा कहै है कि एगो फाटलो प्राण जे मिल जाए तऽ हम विवाह कऽ के ओकरा बड़ खुश रखतहुँ, बड़ खुश रखतहुँ। ओहि घरमे जेबै ने हाँ। तऽ अहाँ बड्ड खुश रहब। आ ओ होइ कोइ ने चीजके बढ़िआँ। तकलीफ नहि। खूब नीक आदमी, खूब नीक, खूब प्यार करत अहाँके। हाँ, तऽ एक हमरा रत्ती तकलीफ नहि देत अहाँके। तऽ हमरा ओहने लड़का चाही, हमरा से प्यार उर करे वाला, हर चीज में सुविधा अथी हमरा सुख दै वाला, दुख हमरा नहि देतै तऽ हम करि लेबै। कोइ चीजके अहाँके दुख नहि देत, सुखे सुख होत ओहि घरमे, सुखे सुख, बुझलियै ने? हमरा गाँव चलू। चलू तब बौआ, चलू। बहार फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। आई बे मंगरुआ गेलै हन आई लड़की के खोजै लए उ अपना ससुरारि। आइ तऽ एकदम खुशीसँ आइ हमर विवाह हेतै, नाम नहाब, आइ तऽ हमर विवाह हेतै, आइ तऽ मजा आबि जेतै विवाह भऽ जेतै तऽ। आउ, इएह घर छै, आउ आउ विमल भैया, एतऽ पर छै। ना, ये ना। आबि आबि। इएह हमर दूल्हा है। हाँ हाँ, इएह दुल्हा है। केहन बात बोलै छी बौआ, अहाँ खोजही के छल तऽ यहाँ कनि बड़का खोजती, हम छै अपने बनेने छुए वाला, आ ई कहन अथी करे वाला बौना डेढ़ बितना। अरे बहुत भूखायल छै, खूब भरि भरि के प्यार करत। एकरा हाइट कद पे नहि जइयो, हाइट कद पे नहि जइयो। हाइट काट पर केना नहि जेतै? सबसे पहिले देखै छै ओकर हाइट, आ हाइट पाइट के केना नहि जेतै? ई बौना बहु पता सीरियल हा जने हमर बियाह करब यहाँ, यही सीरियल हा जने बंठा जने। केहन बात करै छी? अरे हम तऽ चाहै छी कि अहाँके जोड़ी बंधन लागि जाय, अहूँ काय काटै छी, इहो बेचारा भूखल है। हाँ, भूखल दुनू है। तेहने छी। अरे कऽ लिअ, बहुत सुख हैत, बहुत सुख हैत। अरे घर घरारीके कोनो कमी नहि छै, हम तऽ अहाँके कहिए देने छलहुँ। है कनका दुल्हो रहते बढ़िया तऽ चले वाला छलै, ई सुथनी सना दुल्हा है। ए हमरा कमी यऽ कोनो आँय? चीज के? सब चीज अपराध यऽ हमरा। हे अपराध यऽ करै अहाँके छी। कोई भी काम नहि करे पड़त, खाना अपने बना लै छै, बर्तन अपने धो लै छै, अहाँके साया साड़ी ब्लाउज सब अपने से खींच उ देत। तऽ सब अपने से खींचतै आ सुतै लए कहूँ जाय जेतै पलंगरी पर, पलंगरी पर से गिर पड़तै तब हम कथी करबै? मुँह कान जे फुटि जेतै तऽ कोन डॉक्टर आ हॉस्पिटल लऽ कऽ जेबै एकरा? ए आँय? तुरंत हम बच्चा छै से गिर जेबै हैं? अरे हर चीज में एकदम भरम पूरा टैलेंटेड है कल। टैलेंट किछु नहि है। हैत। साया के डोरी पकड़ के उ लटकि जेतै आ टैलेंट है। बुझी बुझी, अरे एहन बात किया कहै छियै? केना नहि कहतै बौआ यौ? आँय, भने हम लाइ बेचै छलियै, अहाँ हमरा लऽ कऽ कैले एली? ऐसे बेसी अहाँके हम सुख देब, ई लाइ बेचनाइ सब बंद करा, बैसा के अहाँके खियाएब। बुझलियै की कहलकै? बाप रे बाप। अब की चाहिए तब अहाँके? तऽ हमरा सुखे मिल जेतै जब बैठा के यहाँ खिलेबै तऽ हमरा कोनो काज नहि करके ना। नहि नहि, सिर्फ खाना बनायब अपन आ प्रेम से खायब मजा से। आई घर अंगना और यहीं के या? हाँ, सब चीज, हमरा कमी नहीं है कोनो चीज के। आ खेत पथार यऽ ने? सब चीज यऽ भगवान दया सब चीज से। अइ। बाप रे बाप, बौने मर्दाबा पर आब तऽ हम राज करबै। ए हे भगवान, एहन से सबके जे दौ गे माय, गे माय, ठीके कहली बौआ। अखन अहाँके एते सुख देब से नाम कहबै कि हाँ रहलहुँ एकरा साथी। ठीके कहै छी। तऽ जल्दी जल्दी हमरा से बियाह कराउ आ हमरा बहु अहाँ यहाँ अहाँ बनाओ आ यहाँ के हम अपना सिया बनाब। हाँ, जल्दी जल्दी। अरे विलम्ब किस बात के लिए? हाँ, हाँ, हाँ। चुनरी ओढ़ू। चुनरी आ ओढ़ाउ। दुल्हन बनि जाओ। आ भैया इला सेनुर, आ जल्दी सेनुर आ रहल। सेनुर तऽ लागले है, तैयो ये पहिलुका श्याम वाला सेनुर छलै। आब इएह यहाँ पर अब सेनुर नया रहल। अब नया नया सिया बनतै तऽ नया नया सिया के नाम कनि पर बैठियौ, करबै ने कनि बैठियौ, सिन्दूर। कनि बैठियौ, बैठियौ। एलै लिअ। शुभ के लगन मा सुबह नाक हो पर नहि सुबह। करब, मांग पकड़ू अच्छा, ऊपर से मांग लटकि कऽ। एलै शुभ हाँ। के लगन मा सुबह हो सुबह। ऊपर जगह, ऊपर से ऊपर ऊपर कर रखना। ऊपर करू ना। करे है, नीचा मुँहे करे है कान्हा। एना के? हाँ, एना के हाँ हाँ हाँ। हाँ, भऽ गेलै। चल हाँ। चल, ला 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 ला। कोरा ने उठा लू कि अपने चलबै? ना, घर अपने ने चलबै। अपने चलबै ना? हाँ। तऽ कनका बढ़िया से चलब, ठेस उस नहि लागि जाय, नहीं, उसी नहीं, देख कऽ चलब। ठेस किया लगतै? चल जाओ, आओ अथी रमू। आब तऽ लाइ बेचे के जरूरते नहीं। नहीं नहीं, ई सब बेचनाइ सब आब बंद। तऽ चलू ना, चौकी तर में घुसि कऽ लाइ मुरही खा लेब, हेतै ना? तऽ खा लेबै, ओहिमे की छै? हाँ तऽ लिअ, चलू। जाओ जाओ जाओ। चलू तऽ दुनू प्राणी। चलू। आ सोहागो रात मंगा ले। तऽ यहाँ अभी तक कैला सोहाग राति लए टेंशन लै छी? ओकरा जाय नहि दियौ। सोहाग राति तऽ हेबे होतै, लेकिन पलंगरी पर चढ़ब तऽ कनि लटकि कऽ चढ़ब कि गिर नहि पड़ी यहाँ। चलू चलू। जाओ। कते खुशी जाओ। के दिन जाओ। है। चलू, घर लगवा दिअ, रुकि जाओ। कते नीक भेलै, कते नीक भेलै। हँ, दुनूके शादी विवाह भऽ गेलै। आब दुनू रस्ते गमते मनते, आब बढ़िआँ तरीकासँ रहतै। आहा, हम चाहै छली कि आब भैयो रहै छलै निठल्लाके तरफ पर, आब ओकरो निठल्लाके जिन्दगी छुटि गेलै आ ओकरो निठल्लीके जिन्दगी छुटि गेलै। आब दुनू रस्ते मनते, आब कते बढ़िआँ खुशीके बात छै। जय भगवान, जय भगवान। चलै छी, चलै छी, चलै छी। हँ, रहा खुशी से। अपने बाप कनिया के दवाई के उहे नहीं छै, गन्ना दे दिया बुदा से नहीं के, गन्ना मन सुखावे के करा देलक से नहीं के। की दुश्मनी चला हमरा साथे से नहीं के। हे भगवान।